सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। तऽ अङ्गूठन कोना कोना करब से अपने सबके दै छी, की की करब अङ्गूठनमे से एकटा वीडियो दै छी, से सुनू। अङ्गूठन जब 4 बजे भोरमे जागब, मुँह तूँह धो लेब, मुँह तूँहपर पानि धऽ लेब। नहा कऽ लोक अङ्गूठन नहि करै छै, ओहिना बासिए देहमे लोक अङ्गूठन करै छै। मुँह हाथ सब धो लेब, खीरा काटि लेब, सुपारी फोड़ि लेब, मुँह कान सब धो धा कऽ पीढ़ीपर पहिले खीरा सुपारी सब चढ़ा लेब। पहिले चिल्हो सियारोके, जितवाहनके, तखन पितृ सबके। तऽ चिल्हो सियारोवला फेक देबै, जितवाहनवला धियापुताके दऽ देबै, पितरो सबवला धियापुताके दऽ देबै। खीरा सुपारी सब, खीरा सुपारी लोक राखिओ लै छै जे केओ बाहर रहै तकरा लए रहत नहि। खीरा रहतै तऽ सुपारियो तऽ जरूरे रहतै, ताहि लए लोक सुपारी चढ़बै छै जे सुपारी प्रसाद रहतै। कते लोकके भोरबेमे जहन अङ्गूठन होइ छै तखने चूड़ा चढ़ै छै, आओर कते लोक काल्हि अपन नहाइ खाइके दिन चढ़ा लै छै, कते लोक अङ्गूठनके टाइममे चढ़बै छै। तऽ अपन अपन नियम होइ छै। ई चढ़ा लेब, तखन अङ्गूठन कऽ लेब। अङ्गूठन कऽ कऽ अङ्गूठिके पानि पीबब तऽ मन्त्र देब, से मन्त्र पढ़ि कऽ पानि पियब। कथी लए तऽ ई भाय बहिनके अङ्गूठन होइ छै। ई बहुत बड़का त्यौहार छी अङ्गूठन। भोरमे सरगी जे कहै छी खाइ छी, तऽ से सरगी ई बड़का त्यौहार छै। जिनका नव विवाह भेल छनि से नव साड़ी पहिर लेथिन, नव लहठी पहिर लेथिन, श्रृंगार साथ कऽ लेथिन आ तखन अङ्गूठन करथिन। नहियो जिनका विवाह भेल छनि, पहिल पहिल बेर करै छथिन, तऽ ओहो सब अपन साड़ी कपड़ा सब पहिर लेथिन, नव नव श्रृंगार कऽ लेथिन, तखन अङ्गूठन करथिन। खा कऽ तखन पानि पियब। आ जे पबनैतिन छी से बेसी नहि खायब, कनि मनि दही चूड़ा, चूड़ा तऽ खेबो नहि करब, कनि मनि दही तही खा लेब। कथी लए उल्टी होबऽके, मुँहमे पानि आबऽके डर रहै छै। तऽ हमसब तऽ नारियलके पानि पी लेलहुँ, शरबत पी लेलहुँ, भऽ गेल। अङ्गूठन तऽ करबे नहि करै छी, चूड़ा दही तऽ खेबे नहि करै छी। तऽ आब अहाँ सब केना करब, लेकिन कम खायब। कथी लए तऽ उल्टी तुल्टीके डर रहै छै, मुँहमे पानि आबऽके डर रहै छै। तऽ ई अङ्गूठन धियापुता, बाल बच्चा, घरवला, पति, बूढ़ बुजुर्ग सबके खुआ देब। हमर सबके तऽ माँ बाबूजी सब सब करै छलखिन अङ्गूठन। कथी लए तऽ ई अङ्गूठन जे जितवाहनके छै से सब बड़का त्यौहार छै। एहि भाय बहिनके पाबनि छै जे भाय बहिनके प्रेम बढ़ल रहत, अपनामे भैयारीमे प्रेम भऽ रहल रहत, जे भैयारी भाय जे छथिन तिनकामे प्रेम बढ़ल रहतनि, ताहि लए ई अङ्गूठन करै छै। तऽ ई सभगोटा अङ्गूठन करब, अपना दर दियादनीमे अहाँके प्रेम बढ़ल रहत, ताहि लए ई अङ्गूठन करै छै। अङ्गूठन कऽ कऽ अङ्गूठिके पानि सेहो पीब लेब। अङ्गूठिके पानि जे पीबै छै से मन्त्र हम अपने सबके देब। ओ मन्त्र पढ़ि कऽ देबालमे अङ्गूठिके पानि पी लेब। ताहि लए अङ्गूठन नाम एकर पड़ल छै, जे भायसँ अङ्गूठनिया रहत, बहिनसँ अङ्गूठनिया रहत, दियादनीसँ अङ्गूठनिया रहत, भैया सबसँ भायमे जे रहत प्रेम से अङ्गूठनिया रहत। ताहि लए ई अङ्गूठन लोक करै छै। तऽ ई अङ्गूठन करब। जिनका नव विवाह भेल छनि हुनका तऽ माछो अबै छनि, मड़ुओके रोटी अबै छनि, चूड़ा अबै छनि, दही अबै छनि, सब अबै छनि। तऽ हुनकर सबके तऽ बात किछु आओर छै। नहि हुनका जिनका नहि भेल छनि से अपने लोक चूड़ा दही सब बनाकऽ, मोट सब धऽ कऽ, तरकारी तीमन सब लोक धऽ कऽ अङ्गूठन केलक। तऽ अङ्गूठनके अपने सबके बता देलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह छलऽ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।